नहि होइ छै खरीदऽ पड़ै तब ने आँय हमर से जे छै से आबै छै एकदम दरमाहा लऽ कऽ आ सबटा घरमे दै छै तऽ तैं दहौरानी भऽ कऽ अपना खाइ छै आ चतुराइ नहि रहै छै। देखो तऽ ई केना ठकुआ पूरी बनतै, केतना फुफरी तोरा लगा बाप के कमाई नहीं रहै छौ जेकर सास एकरा मंगै छौ हमर साय तोरा से आ तोरा घर वाला से। गे मे गे मे बुझले हमरो मने ससुर एना के भऽ कऽ नौकरी तू छै। हमर दियादनी भऽ हमरा कऽ ससुर एना के नौकरी पर बजबी तो डिहबारिन बनल छै जे साय के भऽ गेलो। तोहर बुढ़वा नहि जे ससुर सवेरे हमर सकाल के रहे, कट ससुर मांगल रहे। भीख नहीं भेटती। गे धछिया तै ने तऽ तोहर ससुर तऽ लेले ने नौकरी। आँय जकर जे छै से जे सेवा केलकै बर्दाश्त केलकै तऽ बड़का बेटा के देलकै नौकरी आ तोरा एक चूर पानिओ दै छलै केना बुढ़वा लऽ लेबो के से देखियही ने। आँय? केना लऽ लेबो से देखियै, समय के इंतजार कर, समय के। ओ यानी कि हमर श्याम समय के नौकरी करै इंतजार छै, कर। तऽ हमर श्याम वाला नौकरी तू लेबही गे। अंतर्देशी खुल चुकल छ। गे सात चिट्ठी जहिया जन्म पढ़ि जन्म लेबो तहिया पढ़तौ ने तैयो ने हमर श्याम वाला तमाम भऽ नौकरी तोरा जेतौ। मिलतौ। सपना देखैत रहियै आ एना थूक लगा ला कऽ रुपैआ गिनैत रहियै। देखियही हम ने। तऽ गिनै छी। देखियही ने गे ससुर तोहर से रहौ। आँय? आ ससुर तोहर से गे रहौ। घचिया ते जे ने नौकरी नौकरी पर गे ससुर चौधरी जी तऽ जकाँ से बैसा के देबही। बना की कऽ भेलै? लऽ ए, नौकरी रे। ससुर से रहौ। के हल्ला श्याम कथी बना कहबै? कऽ लऽ नौकरी जे गे। फटाक लऽ नौकरी छोड़ के चलि गेलौ। की भेल? केहन छै घचिया तहिने। हे दादा दिनकर बुढ़बा मरे के मरल घर में झगड़ा लगा के गेले। हे दादा नीक दिनकर, न होय। ओहिना एकर खल्ला लतार ए, मारि चुप रह, भेलै की? भेलै की बताबू ना। रोटी भेल पर नून की? भेल। हाँ। रे मनसा धचिया तहिने। बाप मरल सर्विस छोड़ के गेलौ। हाँ। हाँ? ई भैबा कटनी के सैं के नौकरी जे सर्विस भऽ गेलै बाबू वाला ओहि में से सौ सैकड़ा रुपया जे मांग लै छही आ चलि जाइ छै अंगना में से ई भैबा कटनी। भैबा ओ तऽ हम कहने छलियै। भैया गेल कहीं। हमरा भाई के खाना कही नौकरी दैला। बाप मुँह में हाथ तोरा देबौ। जे तोरा सुन रे, अहाँ तो शांत रहू। शांत रहू ने, पहिले बात तऽ सुनियौ। भैया गेल कतऽ? आँय? कतऽ गेलै भैया? हजार चूल्हे में रुपैआ लाख लागल लेबाक होतौ, है। चूल्हे में काम। लागल होतौ। ओना जे छै से बाप मरल, माय नहि रहै। आ तकरा करा के बियाह दरन कयलहुँ। आ तब उ धछिया जे आयल हन, बहुत देखियौ, माय देलही। पहली बात भए रहै बाप वाला नौकरी करतै तऽ आधा हिस्सा हमरो देतै। बुझलै कि नहि? भैया एली। तीन हौ, ई माय एनाहिते हरदम होइत रहतै। के जिंदगी भर के कमाई लेला हन। कोन कमाई लेलियै करिया? कोन कमाई हमे कर लेलियै? कमाई लेलहन ना, कमाई बाबू नहि के जे लेलकै। नौकरी छलै हाँ। आ तोरा भेल हन तऽ अरे ओहिमे तऽ आधा बाप हिस्सा रहल पेट में आ पूत गेल गाय। हाँ, वएह छै। फेर तऽ नाइन बात गो के पर छलियै अठने। नेटा पोछे के झड़ा फिरे के तऽ लुइरे ने रहै। आब तू हमरा से हिसाब लै छी। बाप होटल वाला में के के कमाई ना हिसाब से लेतै? मरला हमर चीरा पर एक दू सौ रुपया मांग छलै तऽ लऽ लै चुप रह, बाजू। चीरा पर बाप के बाप देतै, के ससुर के भात भेल, सनिया कथी के भाई देखो बे। कथी के भाई तोरा ससुर के मुंह में हेक देतै। गे ससुर के गे मुंह में तऽ हेक देतै। से के मुंह में हेक ले, बस सब कुल खानदान के मुंह में गाड़ी हेक दे ले। दै छी। नहीं गाड़ी देत तऽ, हेक ले ने। नहीं देत तऽ। धछिया हौ। तहिने। नौकरी जे हम करै छियै तऽ बैठ के हम रुपया दरमाहा उठबै छियै। भोरे जाइ छियै 10 बजे तऽ 4 बजे साँझ में लौट के आबै छियै। खाय के बच्चा ठेकाना सबके पढ़बे पड़े हालत खराब हमरा भऽ जाइ कि बैठ के हम रुपया उठबै छियै। बैठ के नहि तऽ आँय? बाबू वाला नौकरी तोरा भेल हाँ। तऽ ओहन कर नहि पैसा नौकरी देगा भेलै तऽ घर हमरो परिवार नौकरी चलबै धरा छै। दे। हाँ। हमरो कोनो नौकरी धरा हाँ, राखल छै। हाँ, तो पेटी बक्सा में ताला खोल के तुरंत नौकरी लगा ये तोरा से के मांगल भीख नहीं मिलती है। धान की बुढ़वा भाता रहा जे भाता उनका खा के समझा। गेलौ एकरा ला। बहू के समझा बेसर्मी जाय बेला बात कर, हम बात कर छियै भैया से। बहुत बैठल बैठल सब खा के हमरा से सरिया चुप ना शांत रह ना। आ कतौ छुरी पर न सीतारा अहाँ शांत बैठल रहू। अरे तोरे ने मांगल भीख मिलतौ, देखा, रोटी पर हम लात आयल देतौ, हमरा छलियै किया नहि मिलत? हमरा 1000 रुपया देता। 1000 रुपया भी दरमाहा बड़ भेटलै खसा 1000 रुपया दियौ। तब आँय? तऽ पैसा आब दरमाहा भेटलै तऽ साग सब्जी चाउर के बोरा गिरा नहि। देलियौ, गेहूं गिरा देलियौ, हाँ। खेत में जते खेती जोताई वाला के रुपया छलै से देलियौ। ना हमरा आधे आधी चाहिए ओहिमे से, हमरा आधे आधी चाहिए। सुनियो 1000 रुपया मिलले तऽ बहुते तऽ ओहन कर अरे आधा तऽ आधी दऽ। दरमाहा मिलतै महीना लगबै 4-5 दिन बाकी है लगतै तकर बाद 500 के 1000 रुपया तोरा 2000 पिछला महीना की भेलै? पिछला महीना देला छल हमरा। 2000 एक रुपया ने अहाँके दै के यऽ, किया देबै? एक रुपया से बासे ने तऽ आब कथी 2 रुपया नहि देबै, 2000 अहाँ रुपैआ चखै नहि छी। देतै। नहि तऽ थूक लगा गिरैत रहियै। ओ। जे सब पानि गिनबे गिरैत करबै। झगड़ा लड़ाई नहि कर। की बुझली भाई भैयारी में हम लड़े ला नहीं चाहे छी। तऽ हम कोन लड़े ला चाहै छी? तू ही लड़ाबे छ। आइ तोरा तक से तऽ तू हिसाब नहि ठीक से यौ, देबऽ तऽ अहाँके झगड़ा बहुत होतै। लड़ाइ छोट भाई होके बड़ भाई से तू हिसाब लेबही, हिसाब लेबही रे? नहि, बड़ भाई बड़ से भाई हिसाब ले लगबो तऽ की कहाँ करबी? अपने मने हिसाब कऽ दै छ। जब कनिके गोरा ही बोले नहीं के हमरा मौका गेल हम क्या बोले छियै? नहि तऽ हम बोलतियै रहै। पढ़लियो लिखलियो। तऽ बोले कहाँ से लोक कहियो? यहाँ एकटा बेटा रहै, यहाँ एकटा बेटा रहै चूल्ही पर चढ़ल है। हे हे दाता दिनकर, गाड़ी नहि दे, गाड़ी नहि दे। बुढ़बा वाला में से हमर सर्विस में से हक नहीं देतो, तेकरा भोग नहीं होय। चल चल ओकरा हम फैसला कराबै छियै। चल तू झगड़ा नहि कर। घर चल, घर चल। हम समझाबै छियै ना। चल ना। ऊ है के बेशर्मी तऽ तू बेशर्मी। छोड़ देबो। छोड़ ओकरा। देखी बहू के चचाले मुंह में हमरा हटो। भाई बाबा के हमरा मुंह में हटो। अभी एगो रुपया सकै छियै बोरा के जतऽ मिलतै ततऽ बेइज्जती करबै। सुनो सुनो, हिनके खोजै छलियनि, हमरा बुझलखिन? खोज छलै तऽ बुझिते छियै, सुबह शाम मिलै छियै, दुपहरमे तऽ काजमे चलि जाइ छियै, नाश्ताके लिए काज करै चलि गेलियै। नाश्ता करऽ काज करऽ चलि गेलखिन तऽ अपन काज करथुन आ हमर पैसा? तऽ पैसाके अहाँके हमर ध्यान है पैसा? कहिया ध्यान है से कहत अरे पहिले। महीना नहि लगतै तऽ काज महीना नहि लगलै हन, कहलकै जे ई महीनामे अहाँके पूरा पैसा दै छी। कहिया? हमरो 4 महीना से पाइ रुकल है। सुनो तऽ, कहिया महीना लगतै? आइ 2 साल से आइ महीना लगतै, परसू महीना लगतै, आइ अरे देबन, बीच में काल्हि देबन इमरजेंसी करै भऽ गेल, छथिन, कहिया बीच में देथिन से इमरजेंसी कहत भऽ पहिले। गेलै। अरे हमर घर गिर गेल है, घर में पैसा लागि गेलै, अहाँके पैसा दऽ नहि पेलियै। तऽ देखथुन आ बीच में अपन 2 महीना घर घर पर बैठ रहलियै। सुनथु ने, अपन घर तऽ बान्हि लेलखिन, लेकिन हमर घर जे गिरल छै आ चुबै छै घर, हम जे ऊपर में एलिवेस्टर देबै से हमर कहिया अहाँके पाइके पड़तै कोन से कमी पहिले है जे अहाँके एलिवेस्टर ओ देबै? हमरा पाइ के कोन कमी छै? तऽ हिनका तक मतलब पचबै के मन छनि से पचायब ने? कथी लए? अहाँके पैसा आँय? दऽ देब अहाँके। पाइ छै हमरा तऽ अपना लए छै कि ने? लगातार काज आँ, कऽ हमर रहल छी। तकरा बड़ पाइ छै, तकरा बड़ खर्चा छै, हमर पैसा दऽ है, एते बजला से है? अहाँ बजलै छी फटर फटर फटर, एते लोक बजलै? हम अहाँ स्थिर से बैस रहल छी, अहाँके समझा रहल छी, पैसा देब अहाँके। हमरा कथी समझा चन, रहल चन, छथि? चन, चन ई उड़ल चार- जाइ छी। 2 साल से हमरा समझा रहल छथि जे आइ काल्हि जब अहाँ आइ कहि काल्हि, देली कि आइ मुसीबत काल्हि। भऽ गेलै घर, मुसीबत तैयो अहाँ भऽ जे गेलै। से हाँ, तऽ हमरा नहि मुसीबत कपार होइया पर चढ़ि। आँय? भऽ गेलै, कपार बुझि पर गेलियै अहाँके, चढ़ल, कपार पर ब्याज लाज जोड़ि कऽ अहाँके दऽ देब होइया। अहाँके। हाँ, तऽ लाज होइया तऽ दऽ दिअ हमर। लाज बुझलो तऽ दऽ देब अहाँके। हाँ, तऽ लाउ ने तऽ, अगला निकालू महीना अभी घर पर तुरंत। जाकऽ फेंक देब। कहिया हैं? देब अगला महीना में? अगला महीना। अहाँके जुबान के कोनो पक्का नहि, बुझलियै? जुबान के पक्का नहि है। कहलखिन घरे गेल अहि नहि रहै, छी हम, घर में हैं? नुका रहल, कथी जकाँ भटर छी, भटर बजै छी। कथी जकाँ भटर भटर बजै छी? हम उल्टे भटर कनिया छी तऽ कनिया रहू ने, हैं? हैं? कनिया छी तऽ कनिया, कनिया चाहे बुढ़वा चाहे कि ससुर भैंसुर, हमरा काय पर खो अथी खा पर चाइल पर फोड़ दिया। हमरा तऽ तऽ की इहो है करबै कि हम? चमैन अहाँके जन्म भेलै ने तऽ एते हाथ हाँ, देलक चमैनिया चमैन रहै, अहाँ अहाँके। कते हाथ देने ए, रहै? एते भटर भटर बजलै छी चमैन दुनिया रहै, के। मुँह पर मुँह अथी पर। जीभ पर छाड़ जाउ। देबऽ, सटाक देबऽ खींच एते देब, निर्लाज झट- आदमी। जाउ, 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 अगला जाउ, महीना जाउ, घर पहुँचा दे, ए, लाज घर होइया पहुँचा तऽ दे। फेंक देब हमरा, निर्लाज एक दे पाइ, अहाँके तऽ एक दे। हाँ। रे मंगल, ए मारे मारा। की भेलै काका? ई बात छोड़ो, देखै छियौ आइ लुंगी तुंगी पहिनने छै। आइ छुट्टी है, नहि गेलियै हन स्कूल। हमरा तऽ भेल जे कोइ दोसर आदमी छै, आब कनि चश्मो पर से कम देखै छियै बाबू रे। बूढ़ भऽ गेला तऽ आब कनि हाँ, हाँ। बूढ़ के बाद होबे करे। कहलियौ बौआ रे, किछु किछु जे छै से गाममे भनक सुनलियै ये तोरा दुनू भाइके बीचमे जे किछु किछु भेलौ ये। हँ, की बात छै? कहाँ कुछो भेलैया। नहि किछु भेलौ हँ? नहि। नहि नहि। ओनाहिते हमरा लोक सब कहैत होता कुछो कुछो। नहि, हमरा तऽ सुनऽमे आयल आ कि जे छै से तू अपना छोटका भायके जे छै से बाँटि चाटि कऽ नहि दै छी, रुपैआ पैसा नहि दै छी, दुनू प्राणीके बड़ दिक्कत होइ छै। अभिये हम बाँटि के दियै? हम बूढ़ भऽ गेलै जे बाँटि के दियै? आँय, कथी दियै बाँटि के हो? हमरा एकटा घर चलेबे करै छै, खेती पथारी करबे करै छै, सब कुछ जोड़ि चित के देबे करै छै, कोनो पबनी त्योहार होय तऽ कपड़ा लत्ता देबे करै छै दुनू प्राणी के, तऽ आब कथी आ दियै? बाँकी पाइ आँय? अपने सैत कऽ राखि लै छी। सैत के कथी आँय? रखबै? बड़ बेमारी होय तऽ इलाज करेबे करै छै, आब कथी चाही? नहि नहि, से बात नहि होइ छै। हँ, अरे घर चलानाइ तऽ बड़ छी तऽ तोरे काज छौ जे घर चलेबे टा करबही तू। हँ, लेकिन जते पैसा बचै छै खर्चा बर्चा कऽ कऽ, ओहिमे से आधा पाइ तू दऽ दही ओकरा। हम किया आँय? देबै आधा पाइ ओकरा? अभी ओ बच्चा है, ओकरा धिया पुता नहि भेलै, ओकरा भविष्य के बारे में हम सोचै छियै। आँय, आ तू सब खाली चढ़ाबे बढ़ाबे वाला बात करै छह। हँ। मतलब हम सब आँय? चढ़बै छियै? तब की? आँय? आधा पाइ किया दिए बैठ के? किया नहि आइ हम देबही? बैठल बैठल रुपया उठबै है, छियै? बुढ़वा जखन मरि गेलै बैठल बैठल है, रुपया उठबै हमरा छियै? सुना आँय? हमरा बैठल बैठल बेंच पर हमरा चुतर में फोका लऽ लै है। तऽ उ काज कुर्सी नहि पर करै बैठल छै, बैठल। ओ घर के उ कथी काज नहि करै छै, ओ भरि खेती दिन जींस गृहस्थी पहिर मे के नहि इधर काज से उधर करै पर छै। घूमैत रहै है। नहि, ई तू गड़बड़ कऽ रहल छी। गड़बड़ है, कऽ रहल छी। नौकरी तोरा भेलौ तऽ तू बाप भेलही, बाप भेलही। तऽ बाप के फर्ज हम निभा रहल छियै ने। कतऽ निभाइ आँय? छी? केना नहि निभै छियै? आँय? ओकरा घर परिवार के लऽ के चलै छै से बड़का कथी घर चाही? परिवार के लऽ आइ के काल्हि के जे मौगी एलै हन, जहिया से बियाह केलियै हन, हाँ। तऽ पहिले ई सब बात के चर्चा नहि होइ छलै। आब बहु भेलै तऽ आब ई सब बात के चर्चा करे जे रुपैआ कहाँ जाइए, एक तऽ की करै है। खोजतै ना, ओकर कनिया छै तऽ खोजतै ना जे जे बड़का भैया कमाइ छथिन तऽ कते दै छथिन, नहि दै छथिन, की केना है। तू सब देखा, नीक बात तू सब कह, समझा है दुनू के, घर बसावे के काज करा, घर बिगाड़े के काज नहीं हम करह। घर नहीं बिगाड़े छियौ। हाँ। घर के तऽ तू बिगाड़े छी, तोहर हैं, नियत चुपचाप रह। नियत में खोट भऽ नियत में गेलौ। किया खोट रहतै? जखन समाज देखै छह बैसतौ, पूरा परिवार के सुन लऽ के रे, चलै छी। समाज बैसतौ आइ ना। समाज कथी करतै? हाँ, समाज कथी समाज करतै? बैसतौ तऽ हमर देख घर के लेतौ। मैटर आपस में समेट लेतै। जाइ छियै झुलनी काकी लग। आंगनोमे ने छथिन काकी? काकी के छी? के छै? नहि चिन्है छथिन? प्राचीन भऽ गेलखिन, केहन छथिन? ये केना केना अयलहुँ? बैठू बैठू। केना बैठू। केना एबै? हमरा तऽ इहो भेलै मन जे कहो जाइ छियै भेंट कऽ अबै लए। ई कहियो जाइ छथिन से कहत तऽ पहिले। ये हमरा तऽ देखै छियै घर से फुर्सते नहि होइ छै। एगो हमर तेहन दियादनी छै, हाँ। बजर खसनी, घर के काम काज किछो नहि करता। हमर सिया जे छै से आबै छै काम पर से, नौकरी पर से, हाँ। तऽ ओ पैसा लऽ कऽ घर में छहर महर करै। रहै छै पड़ल। काम एक रति सुनत खेतियो ना, बाड़ी तरफ नहि जाइ छै काम देखै किया ना उ करतै? सब दिन इएह करथिन। सास नहि छै तऽ सास बनि कऽ तऽ इएह रहलखिन, पोसलखिन पाललखिन, सब चीज केलखिन, से कहत पहिले। ए। आँय? आब अखनो इएह काज करथिन? की किया करे करथिन काज? ककर दियादनी एते करै छै? हमर काज ससुर करै मरलै, छथि। हमर ससुर वाला जे नौकरी हमरा घर वाला के भेटलै, हाँ। ताहि ले जे छै भाफ निकलै छै, भौरी निकलै छै हमरा देवर के आ हमरा जे छै से देवरानी के तऽ दुनू भाप के। किया निकलै छै? बेटा छलै तऽ नौकरी भेलै, तहूँ बेटा छै तहूँ कमो नहि से किया नहि। देथिन कोनो चीज लऽ कऽ? बस अहाँके मुँह में घी सिक्कर। देखियौ, एगो अहाँ जायज बात बोललियै, नहि तऽ देखै जायज छियै बात मग जे सवाल हेतै से लोक कहबे करतै से ने। कोइ नहि हमरा जायज अथी बात के बोलत। देथिन, की से कहत ने कहूँ? पहिले। अकैछ गेलहुँ, जकरा अकैछ गेलहुँ। सुनत ने, जकरा जॉब मिललै से अपन जॉब लऽ कऽ रहलै, आ ओकरा ने अपना नहि छै काया जे छै कमाइ लए, एतने के हटा कटा लऽ कऽ हमरा कथी करै नैहरो छै? के सब आँय? कहै छै कि जे ललमुनिया कते दिना जे छै से तू रखने रहबही आइ दियादनी के आब संग में? आँय, कहै छै नहि कि राखो तऽ भीड़ माघ कऽ में देथिन। पानि भेल ने आ भाय भिन बेने। कहलकै आब जे। देखै छियै, देखै छियै कनि, आब अकैछ गेलियै हन। आब हेतै आइ होय काल्हि होय, आब धीरे धीरे एकरा जे छै से साइड करै छै। हमरा पर सब सुनत, जेना हिनकर दियादनी छनि तेना हमरा दियादनी रहितै, हम तऽ आबिते आबिते भिन्न कऽ देतियै। कथी के संग में रखबै? ये आँय? जतेक हम बर्द, कहलकै हाँ, जे, ठीके कहै छियै। आब दया माया रखै छै जे हमर बेटा समान छी, ओ हमर बेटी तोरा समान आब कहला छी। बज्जर खसा देबै। कहलहुँ चाय बना दै छियै, पी लिअ। नहि, चाय नहि पीबै बुझा, घरे पीने छलियै। हिनके सब भेंट करला बड्ड मोन अथी होइ छलै। हाँ, एते बात झूठे के कहै छियै, आबै नहि छियै अहाँ। चलू, अइहे तऽ घरे। अच्छा, बुझलखिन ठीक छै। हमर बौआ कोन हेतै। हरदम हमरा अथी करत जेना हम सबसे अथी है। हौ काका, सुन, एक बात बताब। देख, जे जब हमर माय बाप जिंदा छलै तऽ हमर भाय पूर्ति करे, हमर माय बाप पूर्ति करे, आ हमरा माय बाप के मरते अभी देखा हमर केहन दशा है। तू तो बड़ बढ़िया परिवार मेल से रहल छलो। मेल की रहते हो, ओनाहिते देखावटी ला मेल है, आ अंदरे अंदरे की होय से तोरा आर के की पता। तोहर देखा तो बड़ाई दिशा टोला मोहल्ला में चल छै, दुनू भाई में कते मेल है, ननद में आ तऽ दियादनी कते में कते दिन मेल आब है। मेल कते दिन रखिए बतेबा तब बुझबहक। देखक, हाँ? हमर बाप वाला नौकरी हमरा भैया के भेटलै। भेटलै, हाँ, ई तऽ सौंसे गाँव चर्चा है। तऽ ओ जे ओहि जाहि समय भेटलै ताहि समय भैया कहलकै कि आधा आधी पैसा दुनू भाई के होतौ। आब भी देखा, हम 200 400 ला लल बिकल होइत रहै छी, 200 मांगे छियै तऽ नहि दे है, होबाक चाही। आइ काल्हि के की उ कान फुकनी जे चलि आबे घर में, बुझलहक, उएह भाई के फुटा दे है। देखा, कनफुकनी- जुगे वएह है कनफुकनी, मतलब ओकर घर वाली। ओ घर वाली भौजी तऽ हमर तेहन है कि उ एते झगड़ा ओहो तेहने है। हाँ, तऽ उएह आ कान भाइयो फूक दे तेहने है जे निकम्मा में निठौरा है, बैठल रहे आ नहि दिया गोटा पाय, उएह फूक दे कान। तऽ नहि देतै तऽ उचित है ना हो? हाँ, उचित है तऽ कोनो उचित है तऽ कब है ना कहबै नहि तऽ हेरे बा, जे मिलता उचित- कहियो तऽ कहियक, बुझला कि नहि? उचित बात तऽ नहि तऽ कहबे एना करबै। कहिया तक होतै? ए, उचित बात हम ठीक कहबे है। करबै कि नहि, केना कहबै? कहाँ गेलै? की भेल? ई देखी, पूरा गांव में प्रचार नहीं घूरे है। बुढ़वा घंटी बुढ़वा हमरा भेटल छलै, आ तब जे कहै जे ना रुपया नहीं दे, ना नहीं दे, की चाहे से पर पूछी पहिले ओकरा दुनू प्राणी से। पता नहि आँय? की ओकरा जे छै से एना करि रहल छै का। एते एते गाँव भेलै, सौंसे गाँव हल्ला के भेल छै। आँय? ई सब डरामा नौटंकी कऽ लेलको हन। दियौ ने और कमा आँय? कमा कऽ लऽ कऽ कमा दियौ। कमा के कथी दियौ? बहुत दिन भऽ गेलै, आब एगो रुपया नहीं देबै। कऽ कहाँ गेलै छोला, कहाँ गेलै मौगिया? कतऽ गेलै से घोघ से कमा घोघ कमा के कोनो रोग तोड़ के नहि दै छै। सर्विस ओकर बाप धऽ गेल है ना, से खाली करै छै। आब सुनियौ, के सर्विस, के नौकरी करे? आँय? नौकरी हम बुढ़वा करै छी? कहाँ मर्दबा- करै छी? बुढ़वा मर्दबा आँय? टीवी दौड़ के चलि गेलै आ सर्विस हिनका दऽ देलकै आ कहै छै तऽ हमरा सर्विस मर्दबा देलकै के तऽ ओहि समय किया ने से के नमहर कऽ देलियै? हमरा से पहिले ओकर वहाँ के हक से मांगतै- जन्म जे ना हक मांगतै तऽ कहतै कि लोक के कहल जाइ छै, लोक के नहि कहतै। लोक के किया जेतै कहै लए? घर के बात लोक घर में रखै कि लोक के जेतै कहै लए? आँय? जे हमरा ओते ओकरा किया नौकरी दै छै, हमरा से के नौकरी देला तऽ बुढ़वा तऽ मरि गेलौ। सौंसे गाँव में ढिंढोरा पीटने है, सब हमरा चलन दे है, सब अथी करै है। ढिंढोरा अखन थोड़ी ढिंढोरा पिटली पिटल तऽ ओहिसँ कथी भऽ जायत? ओहिसँ कथी भऽ जायत? अहाँके कहै से कुछो नहि होबे। हम एगो रुपया नहि देब। आब जेहो खाना खर्ची दै छलै ने, सेहो खाना खर्ची हम नहि देबे। भऽ जेतै। हम नहि देबे छी खाना हिनका खर्ची। कहऽ से भऽ जेतै। खाना खर्ची बंद कर। सब सब चला चला खाना चला, एगो रुपया नहि देबै। भक देना सबटा बंद अभी एगो हेतै रुपया तब नहि देबै, अपने हाँ। माला आर गइना कथी? सबटा निकलि कथी गेल। लागल? छमर की भेल, हाँ? छमर निकाल देब। कथी कहल? एगो रुपया नहि देबै। अहाँ जकाँ गैल कतौ गैल बजलियै या की मना कलियै कर। नहि कलियै या हाँ। जे कथी कहै छै, पैसा कौड़ी के दनी नहि दैया कि दैया, सर्विस की बदलिए नहि बदलिए से हाँ, किया हम तऽ कहै सहिए छी ने ककरो? कहलियै। नहि ए, दै छै पैसा कहै तऽ छी कहबै ककरो? ने। हाँ, तऽ कहली तऽ ओहिसँ दऽ देबै, मिल जेतै। किया नहि कि देबै? गाँव वाला तोरा दऽ देतै? समाजे से बढ़ि के तू छह। हम एगो रुपया नहि देबौ। हम खाना अकरा से खर्ची सब बंद। हम खाना अकरा खर्ची से सब बंद। झगड़ा नहि करऽ चाहै छी। झगड़ा कऽ के हम थकि गेली, हमरा फकफकिया के बीमारी धऽ लेलक। तो जो दू चार गो लोग के पंच में कही मनसा ए, आ बैसो। दू चार गो लोग हमरा कथी कहले? हौ, हमरा कथी कहले? पंचे से तू बढ़ि गेलक, हाँ। तब कि हम केकरो पंच के न मारै छियै। किया हम नहि पंच मारबह? कथी उखाड़ै? हाँ। अच्छा, पंच- एगो रुपया नहि पंच के देबै, एगो बात रुपया नहि नहि देबै। मानतै, जे हम एकरा पुलिस के बारे में सोचै छलै से अपने आप सोचै। ओनाही रहतै। पंच के बात जे नहि मानतै तऽ पंच के- 10 की केस करबै आ केस कऽ के तब एकरा नौकरी के आ, टोकरी में देखियौ जाय है, आब ये हम पंच के बोला के लाबै छियै। तोरा हम देखा दै छियौ, भेट तोरा भइए जतौ। भाभो जे कहै छै जे भाभो घोट टांग भाभो भाव से अरे गे, भैंसुर जे छाप तू से। ने भैंसुर हाँ। देबो। गे त अपने कान सेठ के मुंह में हेक देबो आ तोरा कान कान में दांत काहे मुंह लगबै छै, तू अपन मुंह मुंह से खराब देबा। करै छै, चल अंदर। कान में मुंह देबा से के। ओइ सर्विस वाला से आके दाता दिन करला जाइया हो उसरी डी भा जाए कबा कबा घैला तौला में धैले हो से फूट जाए। फेर देखै ला बहुत दिन देखला भऽ अजय भौजी सुनू की भेल बौआ यौ किया ते देखियौ अब सियात रहबे ने की भेल से कहन तऽ अपने बुझबै। हमरा भाइये भाई में भेल हन अभी झगड़ा। अच्छा झगड़ा मत पूछू। भेला? हाँ। बुढ़वा से? बुढ़वा से कि मंगला हमर भाई जे बड़ भैया है। मंगला से। हाँ हाँ। देखियौ की भेलै हन के ई तो सबके पता है कि हमर बाप वाला नौकरी ओकरा भेटल है। हाँ। जै समय भेटलै ओहि समय ओहो कहलकै छल कि आधा आधी पैसा होतो। अच्छा। दुनू भाई में। हाँ। आ अब भी देखियौ पैसा कहीं नहीं हो, नहीं देबो किया फूटी ना है कौड़ी नहीं। पैसा? सुनू बाप अहूँ के रहे ना, अहूँ के हिस्सा रहे ना ओहिमे। तो से यहाँ सब नहीं कह सकै छियै। किया ना कहबै? आ हम एना बजेबै जे ककरो तब ना। एके टांग पर दुनू प्राणी नाचे है। तऽ नाच कऽ कऽ की हेतै? ओकर घरो वाली आ ओहो। देखियौ समाजे से लोग जिये छै, समाजे से लोग मरै छै, बुझलियै? समाज जे न्याय देतै से इएह हेतै। वएह समाज के हम जाइ छियै कहै लए, एक बेर सब कोइ आबि जाउ, हम रिक्वेस्ट करै छी सबके आ हमरा फैसला कऽ दिअ। रिक्वेस्ट समाज जे किया कहि ना? देतै वएह मानि लेबै। सुनू ना, समाज जेतै, अहाँ 10 गोरा के इकट्ठा करू, बुझलियै? हाँ। मुखिया सरपंच सबके। आ किया ना जेतै समाज? जायब ओकरा कहबै, ओकर जबरदस्ती छै जे अहाँके नहि देतलक, ओकरा बस, करबे बस, ने रहै, अहाँके एतबे हमरा करबे ने होबाक रहै। चाही, से एतबे। कहू पहिले, ई कथी बुझाइ छै जे एकर सबटा एकर धरोहर भेल छै? चाचा राम राम। राम राम राम। की हाल चाल? हाँ ठीक छी, अपने कुशल छियै? हाँ हाँ हमहूँ कुशल छियै। कतऽ जा रहल छ? जाइ छलै हिना चौक दिस घुमै लए। अच्छा अच्छा। ई गांव समाज में की सब भऽ रहल है? की भेलै? गांव टोला में की भेलै? अरे कालू के आ मंगला के दुनू भाई में से तऽ किछु मालूम नहि अहाँके? हैं? मंगला हमरा एक दिन भेटल छलैया। हाँ। ओकरा जे हम कहलियै से जे ओकरा शान देखलियै, बाप रे बा, हमरा कहै कि तू सब हमर घर फोड़ै छ रे, हमरा कोन जरूरी अछि ओकर घर फोड़ऽके? हैं? आ से हमरासँ मुँह लगा लेलक। की बात, तोरा सबके की विचार छौ? हमर की एहि विचार बीचमे तऽ सुनलियै हँ जे बहुत किछु होइ छै, गारि गराबल, उठा पटक, मारा पीटी सबटा भऽ रहल छै। हमहूँ तऽ वएह चीज सुनलहुँ हन। बाप रे बा, आश्चर्य लगैया। तऽ वएह कहलहुँ अहाँ तऽ बुद्धिजीवी लोक छियै, कोनो एहन सा रखियौ सोल्यूशन निकालियौ जे नहि हेतै ओकरा समझायल जाय जाके। हैं? दूटा पाइ जे आबे लगलै नियते बदलि गेलै एकरा, बुझलियै? नहि, नहि, आब तऽ चाहे गलत- छोट भाइके हम एकटा पाइ देबे नहि करी। नहि नहि, ई तऽ गलत कऽ रहल छी। एकटा काज कर ने। हँ। की? 2-4 आदमीके आओर लऽ लऽ, हाँ। हमर नाम कहिअ, बुझलह? हाँ। एतऽ तऽ एतऽ, नहि तऽ दुनू भाइ चलब, बुझलह? आ चलि कऽ जे छै से आ निपटारा कऽ दियौ। रोज रोज झंझट छै, एक दिन हँ ओकरा क्लियर हँ कऽ दियौ। हँ हँ। की? आ नहि केना देतै? आ नहि केना देतै? हैं? देबे करतै, जेबै ने। हाँ। देखबै जे उ की कहै छै, ई की कहै छै, निराकरण कऽ देबै। कते के केलियै ओहू से बड़का बड़का तऽ अहाँ- कलामी सबके केलियै। अहाँके बात मानबै। हाँ। आब सुनाइ दै छौ? कहलियै कि एगो बात कह, एहन घरमे हमर बियाह जे करा देले, जनलही कि सरदुआ हमरा भैंसुर के ससुर वाला नौकरी भऽ गेल छै तऽ नहि ने कराबऽ के चाहिए तोरा। की भेलै? एको गो रुपैआ नहि दै छै आ 100 सैकड़ा जे मांगै छियै अपना मने जे मांगै छियै तऽ ने दै छै। कहै छै कि कमाइ लग देहमे घुनाठी लागल छौ। बुढ़बाके सर्विसमे तोरा जमाइके हक नहि छौ। वएह कहलियै यऽ कि जाउ समाजके बैसैयौ आ समाज की कहै छै, अगर मानि गेलै तऽ ठीक छै। कोनो निदान निकालतै कि नहि निकालतै माय गे? ओ आ नहि जे निकालतै, देखा मौगी के आब अपना हाँ। नहिरा के जे छै से समाज भेज रहल छै। गे नहि जे कथी निकालतै, तोहर नहिरा के आदमी नहि जे निकालतै तऽ 10 की तक केस घचिया करबै। तोहर की बाबू के बोलतौ? कहिया ई 50,000 के व्यवस्था कयने रहतै। हाँ, मर्डर करवा एकरा दिया कोर्ट कचहरी में खा के गे, बुढ़ा वाला गे, सर्विस दोसर एकरा ले खाद छोड़िए गिरै दै छै छी। तऽ अपने ओहि खाद में गिर पड़ै ठीक छौ, रख रख रख। घचिया ड्यूटी छै। पर लागा के छी, सब दिन भथियान ससारै छी माय गे। हे ये भथिया तऽ तैयो नहि तोरा भसदै छी बढ़िआँ हम। सब ससारि सब देबौ। दिन ससारै छी, ससारि तैयो नहि देबौ दै तू, छी। कथी ठीक करबही छौ, तू? रख। देखी खतरा नहीं करू, भाई के की खतरा नहीं बना करू? ले सर तू तो समाज के फंसा सब। देले हमरा बुढ़िया। हैं? हाँ? घचिया फंसा के देले बेटी। तू हमरा। हाँ, भाई के सर्विस पर तू हमरा 50,000 बियाह कऽ लगले देले जाइ छै। घरमे। बरखा ठीक छौ, रख। डकैत के भिड़ा दही, की बिगड़ जेतै गे? कऽ देलखिन तऽ कऽ कथी देलखिन। उखाड़ि लेतै, छोड़ऽ वाला छै। कथी? ये उखाड़बौ तऽ चुन गे चुन कथी उखाड़तै? उखाड़बौ तऽ चुन उखाड़ चुन भी। के। गे तोरा तोरो छोड़ि तोरा देबौ। सायो गे के। तोरा छोड़ि तोरो देबौ। आ तोरा सायो के। साय के तऽ गे, भात के कात में हाथ झल्ली देबौ। पकड़ कऽ तोड़ साय के तोड़ बात के के तोड़ू। कहि दै छियै। तोड़ देबौ, तोरा उठा कहि उठा देबौ। बाजार लगबौ अखन। बाद हमरा बाजार भी। देखा हमरा चाहै बाजार छै भी। तो। हमरा देखा बाजार चाहै छै। हाँ, हाँ, देखा देखा चाहै छै। हमरा तो देखा चाहै छै। तोरा बाजार। तोरा हम देखाइए दै छी। हमहूँ तोर हमहूँ देखाइ छी। आ, तोरा देखा चाहै छै तो। देखी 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 केना भावो के पकड़ी छोड़ दै छै। रे छोड़ा कनकबा बुझै छै। देखी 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 तू हट रहो हम तऽ हटले छी बाबू के देखी देखी की भेलै भेलै हैं की झोटा झोटी घर में घुस के आबे है देखी तऽ बाबू छोड़ै छौ गे। देखी तऽ गलती से भुगते रहत शर्म हो जाए वएह बोल हो जाए मैं देखी समझा ला गाड़ी दे हो मैं के कथी कहते मैं कर फैसला कर देबै। 50,000 रुपया और ये नहीं रहे कथी ले? सब जाके अहाँ पर केस करत बुझही। एकदम ए? मारि करत टोकरी में केस से हम डर गेल छियै के डरे है के डरे है केस से हम ने डरे वाला नौकरी छियै हम छोड़ि देबै समाज पर छोड़ देलियै। एक रुपया नहि देबो हम के हम सब रिजाइन आबै मारि देबै छी। कहले कि हम नहीं करेंगे नौकरी समाज के लोग आवे है तब तोरा पता हम चलतौ रिजाइन मारि देबै हम नहि देबै एगो हम पूरा गांव में कह देलियै रुपया हन हम दै वाला छियौ पैसा लगा अब तो खाना पानी सब कथी बाजू लके रहबै रुपया नहि देबो समाज जे कह देते वो करबै एक रात समाज से मर गेला समाज हमर छेक ए समाज के गाड़ी में दो समाज के उतला पहाड़ में समाज हमर बल गइलो से जटिया रहै वाला नहीं। भैया ए ले हम ए काका देख एना नहीं होबला ए ए ए ए मंगला देखा की है की है सुनो ना माँ तोरा हम बजबे गेल छै जे पंच भऽ गेल हन पंचायती करे ले कथी है अहाँ के घर में की है? गाछी पंचायत करे घर में सब हम बजलिए हो हम बजलिए हो देखो कनिया बजली तऽ ओनी जाओ, ओकरा दूरा दरवाजा हम की जा जाओ ओकरा बाटल है अभी बाटल है चल हां आप बटल जगह दरवाजा तू बजली तऽ तू चलू गलती घर जो हम नहीं कुछ पंच परमेश्वर देखो। छै पंच के मन किया न मानतै पंच देखा पंच भाई जब चुअर छौ तब ना करे है चुपचाप हिनका पुतौह समय होइ छनि बेटा समय तऽ हम सब जाइ छनि पंचायत भैंसुर के मुंह में हाथ देतै देखो देखो देख लियौ देखो देख लियौ। कनिया सुन लियो समाज बाबू बाबू हो के हमरा मुँह में हाथ देतै। हमरा से के मुँह में हाथ देतै तहन न फैसला हेतै आ नहि चुप हेथिन तऽ की फैसला हेतै से पहिले कहू नहीं ये कनिया सुनियो काका जे बजै छै से बाजू काका बात की छै तोरा के मालूमे होतै केना की है हाँ तू आर की कहै छह जे ओएह पर हम रहि जेबै निर्णय कऽ दऽ मतलब तोरा ई खर्चा बर्चा नहीं दै छौ नहि दे दै नहि छै तऽ खर्चा बर्चा नहीं चाही कतऽ से खाइ छै हम बताबै छियै हाँ हमर घर वाला खेती पथारी में जेना लगेने रहै छै तेना रहै छै हाँ। की ओहिमे से हक हिस्सा नहीं लेतै ई? लेतै लेतै ने लेतै हाँ। किया नहि? बात रहलै बाबू मरि गेलखिन सर्विस रहलै सर्विस भेलै जेठ बेटा रहै भेलै हाँ ओ होइते छै जे तऽ हम भीख मांगब 100-200 रुपैआ एकरा से ओहिमे हमरा साके हक नहीं बनैया नहीं हम नहीं तोरा पाइ नहीं दै छौ एक रुपैआ नहीं काका, 200 रुपैआ ला 8 दिन से टंटा घर में उठा बदरा होइया दरमाहा भेटतै तब ना देबै अभी 3-4 दिन बाकी है कहियो महीना नहि लागल भेटतै। तब ना देबै रुपैआ कहियो कहता कि हमरा भेटल है कहियो नहि कहता जहिया बाबा दिया कहता नहीं भेटल है कहियो नहीं कहै छै जे दरमाहा भेटल है हमरा सुनत की कयल तीन जाय? सब पंच छथि हाँ। हम पंच छथि हम कहलियै घरवाला के सबके बजा आनू समाजे हमरा लेल भगवान छथिन तकरा बाद हिन सब निदान नहीं करथिन तऽ हम कोर्ट कचहरी एकरा देखा देब ना देखा देब अच्छा कोर्ट कचहरी से हम डरे वाला नहीं हमरा छियै या तऽ ओहिमे से आधा के हमरा एग्रीमेंट करवा देत कि जिंदगी भरि सर्विस करतै हाँ। तऽ ओहिमे से आधा पैसा हमरा हम नहीं करब तऽ हम रिजाइन मारि देबै ई पहिले कथी नहीं, सुना, से कथी सुना। आधा होइ छै हमर सब छियै जाधा एकरा देतै आधा हमरा ई अपन सर्विस लऽ के रहब हमरा घर वाला हमर घर वाला हर पालो रखलकै ना हाँ। जमीन जथा जोत के अभी अखन तक देख रहल छी ना तऽ हमरा जमीन जथा हमरा दे दऽ देत हम अपन जीवन बिता आहा हा सुना। हम अपन जीवन बिता सुनू ने बाजा देबै तहन एकर ने बजथिन, दूटा से फैसला कहू पहिले। छै। हाँ ए मंगला सबसँ सुनियौ, पहिने सुनियौ, तऽ घर के पहिले सुनियौ। आधा कऽ ले जमीन आधा तोहर हेतौ आधा एकर हेतौ हाँ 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 ठीक है आ कमाई में सँ जते कमाई छी तकर 25% एकरा देबही कथी के कथी के कथी के छोड़ कथी के पहिले बात एको रुपैआ नहि देबै अपना सएह के कमाई में से। झगड़ा नहि हेतै काका काका सुनत ना 50% कहितियौ बुझली ना लेकिन 25% एकरा तू दही कथी छै काका सुना सुना हमर सएह के खाय के ठेकाने पिए के नौकरी करै छै हाँ, हम देलियै, हम तैयार छियै 25% ना ना देबै ना ना 25% 25% सुनू हम नहीं राजी 25% देबै चूँकि नौकरी करते आधा संपत्ति अहाँके भेल ओ आधा संपत्ति यहाँ लेतै आ आधा- पूरा सर्विस ई नहीं नहीं पूरा से नहीं भेलै ना सबसे बढ़िया देखियौ हमरा समाज किछो बाबू नहीं चाही काका देखियौ हमरा समाज खाली बाबू, खेत पथार के देखियौ। जमीन देवा देत चुप रह कन्या का शांत रहै लए पड़ै, देखियौ। ई सर्विस लऽ के भोग होगा भोग हो हुनको देखियौ समाज बाबू हमरा सर्विस नहीं चाहिए हम जाइ छियै रिजाइन मारि देबै हम कहि देबै सरकार के जे हम नौकरी नहीं करब हाँ। बस भऽ गेलै खुश हमरा नहीं चाहिए ओ लूर सिखबै छै हम छोड़ि देबै की करबै की करबै तऽ हमरा ई सब नहीं जिए देतै की करबै हाँ। घरारी में से आधा ई सर्विस लके अपन आधा घरारी लके रहो हमरा कोनो मतलब नहीं आधा जमीन लेबह ना, अपना। आधा पूरा के- जमीन, आधा सब के, पूरा जमीन सर्विस लेबै। पूरा नहीं, देतै, एकर आधा खचरै के। छै। हाँ? उहे ने अहाँ सब कहियौ बोल समाज के फैसला अब करियौ जाए अहाँ हम सब। कोटे से फरिया चल। है, समाज के बोलले कथी लए? एकर खबरे छै आज कहै छै आधा जमीन देलिए आधा घर देलिए आ तैयो- सबटा ई सब पैसा कमे ए कमेतै नहि है तब ई केना भेलै? आ कमाई में से मेहनत ही करतै समाज के ना। बजलिए तऽ बात मानी समाज के ई बजा के भरुआ बनबै छी समाज के जे करका काका चूड़ा कहै बनबै छै, लगै छी हम समाज के सब किछु अपना नहि बजै। जब बजलिए तऽ आधे अथी चाही हाँ, आधे जमीन तोरा आधा कऽ देतो आई जे कमेतै मेहनत ही करतै ताहिमे से आधा पाइ तोरा भोरे जाइ छी उठि के जे साँझ के आबै छी बैठल बैठल कुर्सी पर फोका लगल काका तू जे कहि देबह से हम कहलियौ ना अगर ई 50,000 उठबै छै तऽ 50,000 में सब 75 पाइ एकर भेलै 25 पाइ तोरा हाँ। भेलै जमीन जायदाद सब बराबर के हाँ, बाँटि आधा ले। आधा बर्तन बासन जते छौ सबटा बाँटि ले कते सुन्दर तऽ रे कनिया कैला तू नौकरी नहि करबिही खेती करबै 25% तऽ फोकटे में तोरा भेटतो रे हाँ काका हमरा ई मंजूर कथी है का चला और फोकट कथी का फोकट फोकट नहीं हो बाप में तो हक नहीं छी हक है रे तऽ तू छोट छली तऽ नौकरी केकरा छोट देती ओहो छली। नौकरी छूटि जेतौ हाँ, ओ हैं? सम्हारि के रख पैंट छोट में भाई के धारा हक फिरै होइ छलै छलै पैंट दैके। में तो बैंक के दऽ धारा देलकै। फिरै छलै तऽ गारि धुए के लुइरे नहि छलै एखन अभी बियाह कऽ देले बहु कऽ देले तऽ देखै छी हमरा आ बियाह के बादे से झंझट हम कहाँ कुछो कहै छी हमर मेन छियै सब सिखै छै। हम जाइ छी घर में चल सुन सुन भऽ गेलै फैसला हाँ भऽ है, गेलै मानि गेलै है, कालू 25% किया देलियै है, सुन, हाँ, ले। पंचनामा बना के हाँ। एकटा स्टाम्प पेपर हमरा बना एक दिया बाबा। एहि पर पांच गो समाज से हमरा लिखा दिया काल्हि अमीन के बजबै हम तऽ छियौ। खुदे चाहै छै कि जते होय। छौ ने सबटा बंटवारा हाँ, हमरा कर करबा दे। आ तकरा बाद यदि किछु कहतै तब फेर तऽ हम तऽ अपने थाना पर जायब एकटा पिटीशन दऽ देब। हाँ, आ तऽ 25% ठीक है चलो हमरा मंजूर है चल चल आइ के बाद हल्ला गुल्ला नहि करिहे काम में देल चल। जाइ छै।